अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी एक बार फेरो से अहाँके अपन चैनल मिथिलांचल बाबू ब्लॉगमे। और अखन सुबहके टाइम छै और कनिक बाहर निकललहुँ हँ, हम सबके सामान खरीदैके छलै ने इनका, तो जा रहल छी सुबहके जे नाश्ता होइ छै ओ करै लए। कचौड़ी छै तऽ कचौड़ी खेबै ब्रेकफास्टमे। और एतऽ के बहुत फेमस छै छेना मिठाई, तो इहो ट्राई करबै हम। हम ले जाएंगे। अच्छा, अच्छा, आरा अच्छा। से लीजिएगा ना तो और वहाँ का जो फेमस है, हाँ। और भी अच्छा देगा ना। अच्छा। सब जगह का फेमस है बहुत कुछ मिठाई। तो ये आरा के बहुत फेमस मिठाई छै, बेलग्रामी को कहै छै। सब करने वाले ना, हम ले ही तो चलू हम ट्राई करके बतबै छियै कि रिकमेंड छै कि नहि। तो ई छै और काफ़ी टेस्टी छै, बहुत बढ़िया छै। ई छेना के बनै छै और खाइमे तऽ हमरा तऽ बहुत बढ़िया लागलै। यदि अहाँके कहियो बेलगामी ई मिठाई खाइके रहत तऽ पटनोमे ट्राई कऽ सकै छी। आरा के छै बेसिकली ओरिजिन छै आरा से, तो ओहि साइडके बहुत फेमस ई अहाँके मिठाई छै। हमसब अखन आसियाना वाला रास्ता एलहुँ हँ और आसियाना वाला रास्तेमे ई अहाँके जूस सेंटर छै, राजधानी जूस सेंटर छै। और तो जूस पीबै लए एलियै, तो काफ़ी फेमस दुकान छै अहाँके पटनाके आसियाना लगी। और ये जूस बनि रहल छै। भैया पानी वानी भी फेंटते हैं? नहीं फेंटते हैं? हाँ? मेरा नहीं। मेरा धो दिए है ना, मेरा वो लार्ज वाला गिलास में दीजिए। तो ये हमर संगी अछि, एकरे शादी छै, ओकरे शादी में पटना एलहुँ हँ। दीदी जा रहे हैं। बनि गेलै और एतऽ देखियौ अहाँके जूस पूरा एकदम ओरिजिनल फॉर्ममे, नहि पानि। अपन सब बैंगलोरमे रहै छी तऽ बैंगलोरमे तऽ सामनेमे अहाँके साक्षात पानि दऽ के अहाँके पियात। एतऽ जे छै कि अहाँके पूरा दिखाके पूरा अनारेके जूस छै, पानिके मात्रा कमे छै। और ये देखियौ लड़का जे बियाह करतै से अपन जूस पी के अपन क्यों जूस पी रहल छियै, बाबे चलि रहल छनि जूस। आ बूट सूट पर आके देखियौ हेलमेट, पूरा लड़का हेलमेट तेलमेट लगा के बैसल छथि। देखियौ एखन हम आयल छी, एक्चुअली हमर संगीके चाय पत्ती, खुल्ला वाला चाय पत्ती जे बिहारमे मिलै छै ओहि लए लै लए एलैए। और एकर साइड बगलमे देखियौ ई खैनीके दुकान छै। और खैनीके देखियौ आब कते लाइफ इजी भऽ गेलैए। पहिने की छलै, एक एक टाके जे छै कटाइ छलैए, आब एकरा अहाँके मशीनके थ्रू कटिंग भऽ रहल छै। और अहाँ देख सकै छियै पूरा चुनौती सब राखने। हमर बाबा और काका जे छलखिन हेँ ओ खाइ छलखिन हेँ। तो पहिने बोरामे हम देखने छलियै कि खैनी अबै छलैए कटल बोरामे, आ बोराके हिसाबसँ एक एक टाके ओ चुनिके और खैनी चुनबै छलखिन हेँ। आब जमानाके चेंज भऽ गेलैए, आब एहि टाइपके अबै छै पत्ती और पहिने काटल जाइ छलैए मैनुअली, आब ओहिमे देखियौ कि अहाँके मशीनके थ्रू अपन खैनी बनिके तैयार भऽ रहल छै। तो जमाना धीरे धीरे चेंज भऽ रहल छै, तऽ साथमे इहो चीज चेंज भऽ रहल छै, देख सकै छियै अहाँ। फेरो एक बार स्वागत करै छी मिथिलांचल ब्लॉगमे। अखन हम आयल छी चंपारण मीट हाउस पटनामे और एतऽ की छै अहुना मटन काफी फेमस छै। तो आइ हम अहाँके देखायब कि एतऽ केना की छै ओकर बारेमे। सकै छियै केना बनबै छै। साथमे ई अहाँ देख रहल छी लिट्टियो सेखाइ छै, तो अहाँके मटन लिट्टियो सेहो खा सकै छी। ई हांडीमे बनै छै बेसिकली, अहाँ देख सकै छियै एतऽ हांडीमे छै और हांडीमे बनै छै। तऽ खाइके बाद अहाँके बतायब कि केहन केना की टेस्ट छै। और काफी फेमस जगह छै ई। अहाँके कोयला छै आ कोयलाके ऊपर बना रहल छै। देख सकै छियै अहाँ कि एकर मटन हांडीमे टोटल बनै छै। देख सकै छियै ई चंपारण मीट हाउस छै और एकर प्राइस अहाँ चेक कऽ सकै छियै की छै। तऽ अहुना मटन वाला जे छै 1 के जी के प्राइस छै 1300 एंड चिकन वाला यदि अहुना मटन अहाँके लैके रहत तऽ 700। बाकी एनाही ई रोटीके प्राइस छै। और ई अहाँ कोल्ड ड्रिंक यदि लैके सो लऽ सकै छी। बेसिकली पूरा अहाँके नॉन वेजके लए फेमस छै, चंपारण मीट हाउस छै। एहिमे एतऽ देख सकै छियै एकर प्राइस। ओकर बाद एकटा चीज, सबटा चीज तऽ बहुत बढ़िआँ छै, बहुत फेमस छै। हाइजेनिक लए अहाँ देख सकै छियै, एतऽ पूरा गन्दा छै। गिलास दोबारा हम मंगेलहुँ हेँ तऽ सेम वएह गन्दगी। तऽ फेमस ना तऽ रहै छै, लेकिन हाइजेनिकके मामलेमे किछो नहि। सर्विसके मामलेमे बहुत सिम्पल, कोनो एहन ज्यादा सर्विस ठीक हमरा नहि बुझा रहल अछि। आबि गेलैए आओर साथमे लिट्टी छै, सेकुआ लिट्टी आओर रोटी एलैए आओर देखैमे तऽ बहुत सुन्दर लागि रहल छै। ई मटन देख के बहुत बढ़िआँ लागि रहल है, बिहारके विकास दऽ देख के कि हाँ कि हम पटनामे छी। आओर फाइनली हमसब मटन खा के निकलि रहल छी। अहाँ देखू कि पटना कते चेंज भऽ रहल छै। तऽ काज भेलैए बिहारमे, ई बात नहि छै कि नहि भेलैए काज। तऽ देख के तऽ लागि रहल छै काज भेलैए। आओर अहाँ देख सकै छियै कि पटना हम बेली रोड वाला रास्ता पर छी, तऽ ओहिमे अहाँके देख सकै छी कि कते बढ़िआँ पूरा पटनाके ई रोड छै। तऽ खासकर पटनामे तऽ बढ़िआँ हमरा देखा रहल अछि विकास। आओर एकरा कम्पेयर हम करू अनदर स्टेट से ई रोडके, तऽ हम कम्पेयर कऽ सकै छी कि हँ कि विकास तऽ भेलैए। देख सकै छी काफी फेमस मन्दिर छै पटनामे, हनुमान मन्दिर छै। हम एलहुँ हेँ लुक्स सैलून आओर एहिमे अहाँके पटनामे छी हम आओर हमर सङ्गीके बियाह जे छै, तऽ ई सैलूनमे अपन मेकअप करबै लए एलैए। पहिलेके जमाना अलग छलैए कि दुल्हाके मेकअप करै लए दुल्हनके तऽ सोचऽ पड़ै छलैए, लड़कीके, लड़काके ओतेक सोचऽ नहि पड़ै छलैए। तऽ अब ज्यों ज्यों एडवांस भेलैए, त्यों त्यों चेंज भेलैए। तऽ अहाँ एतऽ देख सकै छियै कि अहाँके ई सैलून छै। ई सैलूनके नाम छै लुक्स कऽ के, सिंस 1989 छै लिखल। तऽ हमरा बहुत बढ़िआँ लागि रहल अछि कि पटनो अब बहुत एडवांस भऽ रहल छै। तऽ if अहाँ कम्पेयर करब कि कोनो अनदर मेट्रोपॉलिटन सिटीसँ, ओहिसँ बहुत डिफरेंट ई नहि छै कि नहि छै। तऽ अहाँ देख सकै छियै बिहार बहुत डेवलप केलकैए। तऽ आओर एतऽ देखियौ कि अहाँके एहिमे पूरा ए टू जेड छै। आओर हमर सङ्गीके आब बाद किछु देरमे फेरो हिनकर मेकअप स्टार्ट हेतै, ओकर बाद हम कंटिन्यू करै छी कि फेरो अहाँके देखबैके कोशिश करब।